लालू प्रसाद जी 2004 में जहिया कि ओ रेल मंत्री छलाह तऽ पंजाब में एकटा रेल दुर्घटना भऽ गेल रहे 4 दिसंबर 2004 के सरहिंद के पास में। ओहिमे लगभग 38 से 40 व्यक्ति के मौत भऽ गेल रहे, 50 से अधिक व्यक्ति घायल भेल रहे। ई घटना के निरीक्षण के लेल लालू प्रसाद जी जे पहुंचला ओहिठाम तऽ संवाददाता सब किछु मीडिया वाला सब पूछऽ लगलै कि केना एहिके लेल इस्तीफा अहाँ दऽ सकै छियै, जनता सब विपक्ष सब मांग कऽ रहल अहाँके इस्तीफा के। तऽ लालू प्रसाद जी कहने रहे हम काहे इस्तीफा देंगे, गाड़ी चलाता है ड्राइवर, आ इस्तीफा देंगे हम। बहुत बढ़िया बात कहलकै कि गाड़ी रेल तऽ चलबै ड्राइवर या फेर स्टेशन मास्टर, जकर गलती हुए ओ तऽ जाँच के बात हेतै, तऽ लालू जी किया इस्तीफा दो, बड़ बढ़िया बात है। लेकिन आइ जे धर्मेंद्र प्रधान के इस्तीफा के बात होइ छलैया तऽ खाली कॉकरोचे पार्टी नहि, एनडीए गठबंधन छोड़ि कऽ छोटका बड़का सब पार्टी एक सुर में कहै छलै कि हँ एकर इस्तीफा भऽ जायके चाही। किछु आदमी तऽ कहै छलै मोदियो जी के इस्तीफा भऽ जायके चाही। आब लालुए जी के भाषा में बुझि लियौ कि शिक्षा मंत्री के लिए इस्तीफा दू, जे कोई चोरी केलकै, घूस लऽ कऽ पेपर लीक करेलकै, ओकरा फांसी भऽ जायके चाही, ई मांग हो, बड़का से बड़का सजा हो, जे सजा हो ओहिके मांग हो, चलऽ वाला बात। लेकिन धर्मेंद्र प्रधान तऽ एकर पाइ नहि लेने रहे या तऽ पेपर लीक नहि करेने रहे, तऽ फेर ओकर इस्तीफा के लिए होबाक चाही। तऽ आब कहबै नैतिकता के आधार पर होबाक चाही। नैतिकता के आधार पर नहि, ई बात सब कोइ बुझैया कि राजनीति से ई प्रेरित छल ई सब मुद्दा। ओना तऽ इस्तीफा दऽ चुकल अहाँ सब जनै छी, लेकिन इस्तीफा से कतेक फायदा भेलै ओ सब अहाँ सब कमेंट कऽ के बताउ कि 5 गो एहन फायदा जे इस्तीफा से फायदा भेल होय, आ या फेर बीजेपी पार्टी एनडीए के ओकर एको पाई के नुकसान भेल होय। हाँ, किसी के मानहानि जरूर होय जब इस्तीफा दिअ पड़े कोनो मंत्री के। तऽ धर्मेंद्र प्रधान जे ओबीसी समाज से अबै छलैया आ फेर छात्रे आंदोलन से निकलल छलै, ओकरा हटा कऽ आब जे जकरा मुख्य शिक्षा मंत्री बनाओल गेलैया आर एस एस आबि रहलै आ कट्टर हिंदू विचारधारा के, आब लिअ की फायदा भेल ओकरा हटा कऽ। ओतबे नहि, जानकारी तऽ ई मिल रहल है कि धर्मेंद्र प्रधान जी जे पहिले अकबर मुगल सबके पढ़ाई होइ छलै सिलेबस में, ओकरा हटा कऽ भारत के जे राजा सब भेलै आ क्रांतिकारी सब भेलै ओकरा सबके कहानी सिलेबस में पढ़ाबऽ लगलै। किछु किछु आक्रोश अहू बात से छलै धर्मेंद्र प्रधान के ऊपर। तऽ आब की लागि रहल है जे लबका शिक्षा मंत्री भेलैया ओ विषय के छोड़ि देत या बदलि देत। आब तऽ लागि रहल है कि ओहो से कड़गर रुख अपनाओत। हाँ, सरकार के विरोध केने जाइ छलै, लेकिन सरकार जाहि पर कोनो एक्शन नहि लेतै, कोनो बात नहि करतै, तब बार बार मोदियो जी कहि रहल है आ सब मांग मांगो के लेल तैयार है, कहि रहल है कि जे कोई दोषी है ओकरा पर सख्त कार्रवाई कयल जेतै, गिरफ्तारी भऽ चुकल है। लेकिन नहि, हमरा हाय नारायण, हमरा चाही इस्तीफा। ई राजनीति से प्रेरित नहि लागि रहल है। अच्छा, कॉकरोच पार्टी के जन्म कतऽ से भेलै? कॉकरोच के जन्म भेलै जे एगो सुप्रीम कोर्ट के जज कॉकरोच कहि देलकै नवयुवक कि किछु नवयुवक के, तऽ ओहिके नाम पर पार्टी तैयार कऽ लेलक। तऽ ओकर तऽ नाम पता मेटा गेलै जे कहलकै तकर। लड़ऽ गेल सरकार से, एक बेर फेल भऽ गेलै दिल्लीमे, एहिसँ पहिले एक बेर आओर गेल रहै, अहाँ सब जनैत हेबै। तऽ फेर आब नीट वाला पेपर के मुद्दा बना कऽ अहाँ फेर जे है से लड़ै लए गेली। नीट के मुद्दा वास्तवमे गंभीर छलैया तऽ किछु लोक समर्थनो दऽ देलकै। एहिके विरोधमे अपना बिहारमे पटनोमे आंदोलन भेलै। अहाँ देखलियै, एकटा वीडियोमे देखबै कि एकटा नवयुवक की कहबै 12-14 साल के लड़का जे आंदोलन में रहैया, तऽ ओकर आंदोलन देख लियौ। गाड़ी जे है से तोड़ फोड़ केलकै सब, तऽ ओ हाय हाय कऽ एगो पंखे चोरा कऽ तोड़ि कऽ ओहिमे से लऽ कऽ भागल जाय। भाई, चोरिये के विरोध में ने आंदोलन भऽ रहल है कि जे ई चोरी भेलै, लीक भेलै, आ तू चोरिये कऽ रहल छह। अच्छा, कॉकरोच पार्टी के वास्तव में जे है से पेपर लीक के विरोध करऽ के रहे या फेर नवयुवक के ओकरा चिंता है, तऽ वएह समय में जखन जे धरना पर बैठल रहे जंतर मंतर पर, ठीक वएह समय में पंजाब में एगो लीक भेलै, एगो अलग प्रकार के पेपर लीक भेलै, यानी कि कतेक दन कतेक दन लाख में लऽ लऽ कऽ जे है से ऑनलाइन जे ऑनलाइन एक तरह से कहियौ पेपर लीक भेलै। तऽ ओहि पर किया तऽ ओहि पर केला चुप्पी साधि देलियै? ओहो पर आंदोलन करक चाही, ओहो पर विरोध जताबक चाही, ओहो पर किछु बाजक चाही। तऽ नहि, किएक तऽ ओहिठाम आम आदमी पार्टी के सरकार है आ आम आदमी के पूरा फंडिंग से या सहयोग से ई कॉकरोच पार्टी के स्थापना भेलै, चलि रहल है, तऽ ओकरा विरोध में नहि बजबै। तऽ जनता तऽ सब बुझैया। आ अहाँ से जाकऽ देख लियौ तऽ इंस्टाग्राम पर, मेन इंस्टाग्राम पर खेला होइया जे जे आंदोलन चलै छल जंतर मंतर पर, जाबे तक प्रधान धर्मेंद्र प्रधान के इस्तीफा नहि भेलै तऽ पूरा बुझाइ जेना जे पूरा छायल है ओकरा समर्थनमे, पोस्ट सब सब छायल है ओकरा समर्थनमे। आ जखन के धर्मेंद्र प्रधानके इस्तीफा भऽ गेलै या नया नया शिक्षा मंत्री भऽ गेलै, तऽ आब देख लियौ कि लागि रहल है सब कॉकरोच पार्टीके थू थू करऽमे, जतेक पोस्ट है सब ओकरा थू थू करऽमे लागल है। तऽ कहैके मतलब बेवकूफ केकरा बनेबै? अहाँ सब भाड़ाके जे टट्टू बनै छी, जनता सब जानि रहल है। ओना सबके अपन अपन मत, अपन अपन विचार होइ, लेकिन अहाँ सबके की विचार है से कमेंट कऽ बतायब। जय मिथिला, जय मैथिली, जय हिंद, जय भारत।